पूरा फैमिली आयल छलखिन हेँ भेँट करै लए, दादी माँ सब सेहो छथिन। आइए सब गोटा। गर्मीमे एहिसँ नीक ड्रिंक होइते नहि छै। एकरा लकड़ी कथी नाम छै? लकड़ीके बेलना छै। बेलना। एहि ड्रिंक अहाँके ई भेल अहाँके असली गर्मीमे मेन ड्रिंक इएह होइ छै। नहि लागत तहन हम देखब। बकले दही में पानि भऽ गेलै, आब भऽ गेलै, छोड़ हटो। आओर पढ़ल लिखल सब छै, कहै छै नीचाँमे धोइयो। हेलो जोगा, नून दही ने, नून के उजर ना। काला उजला जे छौ से ला। देखियौ, ई प्रॉपर अहाँके गाँवके दलान। बड़का साँप देखलियै, जामुन खाइ छलहुँ हेँ। रुकि जाउ, रुकि जाउ। देखियौ, देखियौ के तोड़ू यौ, फड़ल अइ खूब, लुधकल अइ। मारू तऽ कर नहि लागत तहन हम देखब। आब जामुन चुनबै ने, खाली तोड़ने थोड़े काज चलतै। देखियौ, पूरा देसी अहाँके देहाती वाला देखबै छै। गाममे इएह सब चीज। हँ, से तऽ देखलियै हैया। सबटा एल्वेस्टरे पड़ै छै। हँ, खसलै अहियो पर बढ़िआँ। खा दियौ कनि। देखियौ, ई अहाँके प्योर नेचुरल जामुन एखन ढेपा मारलियै तऽ खसल है, हमसब बिछै छी। कोनो दवाइ दारू नहि अपन। आ गाममे जामुन तामुन तोड़ै लए कोइ नहि मना करत। आ मधुबनीमे जेबै एखने, दिल्लीमे तऽ भऽ सकै 500 रुपए किलो हुए। 500 नहि हेतै, 100 तऽ हेबे टा करतै। देखियौ ई, लेकिन एखन तुरंत वाला खसल कम है। हैया एकटा। तुरंत वाला हैया खसल है, हैया हैया। ई सब एखनका खसल, ई सब जस्ट खसल है एखन। कनि मनि फूटि भाङि जाइ छै, लेकिन बिना पाइमे अगर फुटबो भंगबो केलियै तऽ कोनो दिक्कत नहि छै। पाइ थोड़े लागल छै। कतऽ कोन ठारे मारलियै यौ? वएह मे। आसू या नून तैयार राख खाली। बाबू, कनिको हैत तहन ने। दू आदमी, तीन आदमी छै यौ। 5टा तऽ आयल है सॉलिड हमरो हाथमे। अहाँ 5टा अपने राखि लेलहुँ? ई तऽ 5टा मे की हेतै यौ? देलियै। 5 काठिया। ई देखियौ सर, ई कवरो फोटो लगा देबै। देखियौ, एकटा खराब आबि गेल छलै। इम्हरे खसल है सबटा, हैया है सबटा। देखियौ, एतऽ रहै ढेपा मेन लागल। बिछू, उठाउ ने, नून देबै करिका वाला, ओहिमे काज चलतै। हैया है खसल यौ, सबटा एते खसल है। पूछू ने, चाट मसाला नहि छै घरमे? है, जोगाड़ भऽ जेतै। पहिले बिछू तऽ। बड्ड बुझि गेल छी यौ। एते बिछलियै या एखन आओर बिछबै। हैया इम्हर देखै छियै, पूरा जामुने छै। ई सब गाँवमे रहै छै तहने मजा आबै छै। देखियौ, ई भेल अहाँके शुद्ध अपन गाछके जामुन। हैया ऊपरमे गाछ आ नीचामे जामुन। ऑर्गेनिक, नेचुरल नहि, ऑर्गेनिक। एकरा ऑर्गेनिक कहत। आओर दियौ ने, एक नम्बर लागि रहल छै। देखियौ, ई जामुन कारी एकदम। ई जामुन अहाँके भेल एकदम गामक जामुन भेल। अहाँके जामुन तोड़ैके अस्त्र, कियाकि एहिसँ मारबै। ई छै गाछ, तऽ एहिसँ फेर मारबै। एखन पूरा नहि, हमरा सबके भरि पेट नहि भेलै, एखन एते भेलै, एखन आओर तोड़ैके छै। तऽ चलू, देखियौ। एंगल नहि मिलै छै। देखलियै? तऽ आब एकटा आओर रुकि जाउ, दोसर खड़े मारब। ओह, टपि गेलियै। बड़का एकटा तैयो खसल कनि मनि। बढ़िआँ खसल की? जमीन अहाँके नीला नीला भऽ गेल छै। देखियौ, लेकिन अपनो अपनो पाकि कऽ खसै छै। चलू, आब एतबेमे देखै छी। हँ। चलू, एकटा हैया। चलू, ट्राई करै छी फेर धो धा कऽ। आओर कनि पानि। सौंसे के देबै, हाथ नीचा लागि गेल, साफ कऽ दै छी, बाद नीचा कऽ। नीचामे धोइयै? अरे, की खराब छै? बकले दही में पानि भऽ गेलै, आब भऽ गेलै, छोड़ हटो। तऽ आओर पढ़ल लिखल सब छै, कहै छै नीचामे धोइयो। चलू यौ भाय, आब नून चोराबऽ पड़त कतौ। चलू। चलू। आधा यौ ओकर इहो फोटो अगर पोस्ट कऽ दे तऽ बैस कऽ बहुत लोग देखते ई फोटो के। हेलो जोगा, नून दही ने, नून के। उजर ना। काला उजला जे छौ से ला। देखियौ, ई प्रॉपर अहाँके गाँवके दलान। ई कोन बा? ई कोन खैनी डिब्बा में? हँ, नहि, बस बस बस। उसको ना आहिस्ता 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 करिए ने रे। आँठी फेंकबै ने, सबटा आँठी कोई पत्ता पर राखि देबै। पहिले खा दे, पहिले आँठी फेंक दिया। देखियो मेहनत करते नहीं करके खाए आबि गेलै, बुझलियै? कैसे ढेपा बचा एखन स्वाद बेसी लागै छै, भेलै कि बिछलियै ने। आ ई खराब हो गेल नहि, नीक छौ जामुन, खाओ नहि देबै, मारबै एक मौका। गाछसँ कोन मतलब छै? तोड़लियै तऽ हमर भेलै, जे तोड़लकै तकर होइ छै। तऽ हम 4 5 टा तऽ ओहिमे छैहे कते? 2 5 टा, 4 5 9 भऽ गेलै। अहाँ सब केना जामुन किलो कीन रहल छी कि तोड़ि रहल छी से बताउ जे गाछमे क्यों? कियाकि मधुबनियोमे रहिकोमे तऽ बिका रहलै आब। तारकुन तक काटै लए लेबर नहि भेटै छै, से भऽ गेलैए। हमसब अपन अखन आम, जामुन, तारकुन, खजूर एहि सबके सीजन छै गाँवमे। आ एलहुँ इम्हर, मोन भऽ गेल तोड़ि लेलहुँ, ब्लॉगो बना लेलहुँ, अहाँ सब देखो लेलियै। आ लीची खतम भऽ गेलै ने? अहाँ सब देखो लेलियै, हम ब्लॉगो बना लेलहुँ। ठीक छै, तऽ अहाँ सब देखबै तऽ शेयर करियौ, कियाकि जामुन जे छै ने गामवला, देखियौ ई पत्थर लागल छै तैँ फूटल छै। ब्लैकबेरी। भाइ मोबाइल आबै छै ब्लैकबेरीके जाते से जाए ताकि लेबै। आउ जादा जंगलमे गेल हैत, बड़का साँप देखलियै, जामुन खाइ छलहुँ हेँ। रुकि जाउ, रुकि जाउ, देखलियै यौ हम। हैया हैया हैया, देखो हम कहलहुँ ने, देखियौ देखियौ। एहिमे गेल उत्कर्ष। हैया हैया, हाँ वएह साँप छै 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 छै। तऽ अहूँ देखलियै ने? हैया हैया है, लाउ लाउ लाउ। कते छलै यौ? कैमरामे नहि देखाइ दैत। कतहु तऽ डुबैक गेल, आ गेलै कतहु डुबैक गेलै। मेन छै जंगलमे पैर देबै नहि, नहि तऽ मारत दाँत तऽ दिक्कत कऽ देत। धामनके बिख तऽ नहि होइ छै, लेकिन हमरा देखलियै नहि ने धामन छै कि गहुमन छै। हँ तऽ लम्बाइसँ बुझा गेल, ओतेक धाम नहि होइ छै। कतऽ गेलै से नहि देख रहल छी। ए एतै अइ बैसल एतबा दूरमे, या बिल हेतै कतहु यौ उत्कर्ष? आँय, कोनो कोल्ड ड्रिंक के बात छै। गर्मीमे ऐसा नीक ड्रिंक होइते नहि छै। झूठे लोग कोल्ड ड्रिंक के फेरामे पड़ल रहै। घरमे एहन किया नहि बनै छै जेना अहाँ सब बनबै छै, से कहू तऽ पहिले। घरमे एहन नहि बनै छै, कतबो लोक मेहनत कऽ लिअ। फरक छै ने। आँय, फरक छै। फरक छै ने, कला छै। मिरचाइ प्याज हमसब एते करबे नहि करबै, मेहनते नहि। टाइम नहि ने छै घर पर। एतऽ आयल तऽ अहाँ सबके अभ्यास है ने पूरा। एकरा महै कथीसँ छियै? ओ छै कथी जकरा महै छै? तकरा लकड़ी कथी नाम छै लकड़ीके? बेलना छै। बेलना। नहि, कथी कहै के? अपने नहि बुझल छै, अहाँ सबके बुझल तऽ बताउ ई कथी छै। खाली अहाँ अथी दऽ दियौ, ओ मसाला कनि हमरा आओर दऽ दियौ, ओ नीक लागै छै बेसी। हँ बस, एहि ड्रिंक अहाँके ई भेल अहाँके असली गर्मीमे मेन ड्रिंक इएह होइ छै। एक गिलास तऽ फरियाइत नहि रहैए ने। जादा सत्तूके जोड़ा नहि छै गर्मी मौसममे खास कऽ कऽ। कहने छलियै। अहाँ कतऽ सिखलियै? कते बड़े बड़े करै छियै सब। एखन उच्चैठ गेल छलै ने, आओर एते आदमी मतलब संगे आब इच्छो छलै ने। एकरो एकरो फोकस करी तऽ एक बार दू आदमी। कै सालके छियै? 10 पूरा आगा पाछा छै। एहि साल 11। ठीक छै, भैयाके परेशान कऽ देने रहथिन तैं नहि। उच्चैठ भगवती से तक। हमहूँ छत्तीसगढ़ से एलहुँ हँ। छत्तीसगढ़मे तऽ सुनने से से। अब की नाम भेल अहाँके? विकास मिश्रा। विकास मिश्रा। अहाँके? अतुल मिश्रा। दुनू मतलब संगे भाई छथिन? हाँ, हमर दुनू लड़का है। मम्मी के हमर पिताजी छै। हाँ। मम्मी के पूरा फैमिली वेट करे। देखो एकटा चीज हम जखन अहाँ कहलियै ने जे समय तमय लेल, हम एकटा चीज खतम करै छी जे ई गर्वके गप छै, रोग कते छै, एहिमे ककरो कुकुर नहि कटने छै जे एको किलोमीटर अहाँ, हम नहि जाइ छी ककरो, लेकिन अहाँ सब एते दूरसँ एलियै तऽ हमर अहाँ सौभाग्य। पर गर्व अछि हमरा कि हमर बच्चा छै, अपन घरसँ अंग छी, कई बेर आबै छै हमरा पास। मतलब हमर ई सौभाग्य छै, अहाँ एलहुँ एते दूरसँ आशीर्वाद देलहुँ, लेकिन एते मतलब अरे सीधा बात छै, जे गर्मीके जे प्रकाश नहि, नहि, सही बात छै। कोइ 1 किलोमीटर नहि जाय चाहै छै, ओहिमे अगर अहाँ अहाँके देखलाके बाद सब गर्मी पता नहि। नहि, एहन कोनो अथी नहि छै, ठीक छै। आओर मतलब आबै छै अगर कोइ हमरा तऽ हमरा बहुत नीक लागल, एहन अहाँ छै। सब आशीर्वाद भेटै छै, ओहिसँ आगाँ बढ़ि रहल छै, आओर आगू कोशिश करबै। आ कतहु लेकिन त्रुटि बुझाय तऽ से कहिए टा दियौ, नहि, नहि, कतहु बहुत कमी बुझाय तऽ, कियाकि होशगर नीक तऽ छी। सब कहि दैया, खराब कहि देल करू जे अपन घरके। खूब होशगर छी, मिथिलाके बड़का ताज छी अपने। तऽ ओ खाली त्रुटि हुए तऽ, कमी हुए तऽ से बता दियौ। पूरा फैमिली आयल छलखिन हेँ भेँट करै लए, दादी माँ सब सेहो छथिन, आइए सब गोटा। तऽ चल, अहाँ हमरा भरि भरि एक छिट्टा आशीर्वाद देलहुँ, अहाँ भरि पेट अहाँ आशीर्वाद। पर बड़का गर्व अछि हमरा। अहाँ अपना मिथिलाके ताज छी, विश्व विश्वविख्यात अहाँ आदमी छी। माता खूब वरदान देत, एनाही चलचित रही अहाँ। कोशिश करबै जे अहाँ सबसँ अहिना आशीर्वाद अहाँ प्राप्त पर करैत रही। बड़का मिथिला समाजके बहुत बड़ा गर्व अछि हमरा सबके। ई शरीर अहाँ सबके 24 माँ घंटा खोलि कऽ खाली आशीर्वाद दैत रहियौ, भऽ गेलै, बस एहिसँ बेसी किछु नहि छै। हमरा सबके आशीर्वाद खाली भेटै, ओहिसँ बेसी किछु नहि चाही।